गे my गे my, ई कोइ फुटा कतऽ चलि गेलै कंप्लेन लिखा कऽ घरोमे ऐ! भूत छियै छुले ना। सही में तू छी मौगी गाय आगे घर छोड़ के कब तक चल गेल चली तू? भगवान हाइट में छोड़ त देबे केलकै, लागल बुद्धियो दऽ देने है एके रति के बंठा के। घर वाला के बंटा कहै छी। रे कोई फुटा, तोरा के कहलको पुलिस ल जाय ला रिपोर्ट लिखबै ला? हम तोरा खोज चलू सब तर, तू कतू नहीं भेटले, चौरियो में गेल चली खोज त नहीं भेटले। हाँ त फोन के तुम करियो गाय? पुलिस करे। पुलिस फोन करियो कैला? कतऽ गेल छली लिखबै ला, तैले आबै ला साइन करबै ला, कहलियै नहि हरायल छियै। ये मौगी, हमरा बुझाइल तोरा कोई किडनैप कर देलकू, ओहि दुआरे हम कद के निवेदन दिया गेल चली पुलिस स्टेशन में। नहि देखै छी धन संपत्ति कते है, हमरा घर अरैज के राखि देने छी, कते गहना गुड़िया लटकौने छियो ने, ताहि दुआरे हमरा किडनैप कऽ लेलकै लोक। कोइ फुटा खाय ला तऽ हेबे नहि हो, जुड़बे नहि करे, हमरा के किडनैप कऽ के लऽ जेतै टाकी वाला। गे मौगी, कि हम तोरा जान से ज्यादा चाहे छु, बहुते प्यार करी छु, आ तोरा हम नहीं देखत रहे छु तो हमरा केना दुन बुझाइत रहे। अब अभी चलिए ने तो गाम वाली के देखली तो गामे वाली कहल कि कि पुलिस स्टेशन में जाके निवेदन दे देबी तो तोर घर वाली मिल जतो, तो हम गेल चलिए पुलिस स्टेशन में। लोग कथी कहतो, तोर घर वाली उड़हर गेलो भाग गेलो, त तू लोग के बात पति है बहू के नहीं। हे भगवान, अब चल पुलिस स्टेशन साइन करे ला। गे एना कर ना, अब छोड़ दे ना, तू मिले गेले तो कथी करे जेबे स्टेशन में? आए छोड़ दे, नहीं जो रे कोन फुटा, नहीं जे जेबही त पुलिस तोरा छोड़ देता, आब के तोरा कुछ तो चल त केस आपस कर गो। पुलिस सब के बात गो जीपे रे, ई गाम वाली के बात हम बेकारे चल गेले। चल ए गाम वाली भाई सराधी के बात पर कूदै छली कोई फुटा बजर वाला, आई गाम वाली आबे दे पुलिस स्टेशन से तब चुरकी नहीं नोच लेली ई गाम वाली के, त फेर कथी ले। कहाँ एलै अभी तक? झगड़ा करे ले गेलै, की भेलै नहि भेलै कुछो नहि समझमे आबै, हमरा तऽ चिंता लागैया। ओते चिंता नहीं कर, घर वाला घूमि के नहीं हुआ वाला। कथी बजै छियै माय अहाँ? कथी बजै छी? कथी सुनले? कहै छी अहाँ घूमि के नहीं आबै वाला, की भेलै से? पुलिस पकड़ के लऽ गेलौ। पुलिस पकड़ के लऽ गेलै? कथी जुर्म हमरा घर वाला के पुलिस पकड़ के लऽ के गेलै ग? कथी के जुर्म में? तू जे हमर मुंह दाबि के मारै छलही सिरमा लऽ के, तै के जुर्म में। आइए माय, अहाँ केहन पत्थर दिल के आदमी छियै, अपनो बेटा पर माया नहीं लागल। गलती अहाँ केलिए कि हम केलिए? ते सिरमा लऽ के मुंह दाबि के मारे के कोशिश अहाँ केलिए आ फंसा देलिए हमरा घर वाला के। तऽ तोरा जे हंसि हंसि कऽ दुलार से जे कनिया कनिया कहै छलियौ तऽ मन बढ़ै छलौ, हैं ले आब झेल। अहाँ ठीक नहीं केलिए माय, जेनाहिते हमरा घर वाला के फंसेलिए ओहिनाहिते छोड़ा के लाइव दू से हम कहि देलिए अहाँ। गे चिकन की मुंह वाली, ऑर्डर चलबै छै ऑर्डर, आब घुमि के नहि आबऽ वाला। आइए माय, अहाँ कथी चाहै छियै? खोलि के खेलाउ न, कैले झूठे के हमरा घर वाला के अहाँ एना करै छियै? हम ई चाहै छी कि तू ई घर छोड़ि कऽ दिल्ली चलि जो, तब अपना बेटा के छोड़ा के लेबै। ढौआ दऽ देने छी ढौआ, सीधे थुन्ने रहतै, छोड़तै नहि। नहीं माय, अहाँ के सपना नहीं सपने रह जाइत। एहन हाल में हम अपन घर वाला के छोड़ के केना चलि जेबै? जेना होती ना तेना हम अपना घर वाला के छोड़ा के लाबे करबै, से अहाँ देख लेब। गे अदैयो गे, गे कोना बाप तोरा साथ देतौ? गाम वाली के ओते चल हे थाना में है। कोई साथ दिया नहीं दिया, ऊपर वाला हमर साथ देते ना बस भ गेलै। देखब हम अपन घर वाला केना नहीं छोड़ा के लबै छियै। लेकिन अहाँ ठीक नहीं केलियै माय, अहाँ बहुते विश्वास करियै अहाँके बेटा, लेकिन अहाँ तऽ कसाई निकलि गेल। ए केना छोड़ा के लऽ अबै छै सेहो हमहूँ देखबौ। हाँ कुछो न कुछो हमरा करऽ पड़तै, हमर घर वाला के तबियतो खराब है, ओहिसँ केना रहतै? रंजित बौआ यौ। के है? उठू ना। हाँ भौजी बैठू ना, कथी ला बैठू ना। बौआ देखियौ ना, बहुते बड़का समस्या में पड़ि गेली। कथी भेल गे से? देखियौ ना, तभी ते अहें जोरे अहाँके भैया गेल नै आ तभी से घरे नहीं एलै, कहाँ दुनू पुलिस पकड़ि लेलकै ग। ई भौजी ओकरे अंगनामे छली दुलारी भौजीके अंगनामे तऽ पुलिस फोन केलकै हँ आ काकीके नाम कहै छलै से निवेदन देने है तऽ हम कहली से तुरंत जेतै अपन चलि एतै केला अभी तक नहि आयल गे भैया से कहाँ एल अभी तक घरे माय एले घरे बुझलियै माय के कहलियै नहि तऽ माय कहै छै नहि छोड़ेबै बम बम के किया ने कठोर थुनुआ में पकड़ने होते भैया के तऽ बड़ मारित होते काकी केहन शैतानी दिमाग है एकर से देखियो तऽ केना पकड़ा देलकै बेटा के एको रति लाज शरम होइ है से देखियो न बौआ केना उल्टे फंसा देलकै माय मारे के कोशिश तऽ माय हमरा केलकै आ केना बम बम के फंसा देलकै से देखियो न बौआ उल्टे जान से मारे के कोशिश केलकै हमरा एक में दू लगा के निवेदन दऽ देलकै हमरा घर वाला के फंसा देलकै कुछो करू न बौआ ओकर तबियतो नहीं ठीक है ओकरा छोड़ा के लाबऽ पड़तै अच्छा ठीक है भौजी अहाँ एते टेंशन नहीं लिए थाना जाए वाला बात है ना तो चलू हम चलै छी एक बेर चलू तऽ चलू बौआ उघाइलो छी भौजी नींद कते लागल है केहन मतारी है ओकर से न जान बेटो नहीं को कुछो दर्द अहाँ टेंशन नहीं लिए हम छोड़ा देबै ना हे कनिया गदोया गदोया सुन ना कनिया अरे काकी केना ने धरफड़ा के अबै छियै देखू तऽ पूरा पानि उझला देली अहाँ खुशी के बात है कनिया कनिका पानि हेरा गेल तऽ की भऽ गेलै एना कर रे एना तब कहै छियौ हँ, तू जे कहल ह गा कनिया से एरिया काम कऽ लेलकै पुलिसवा से थुना देलियै चढ़वा के यै काकी ई बात तऽ जानै छियै हमरे घर आयल छलै अहाँके बेटा हमरा से झगड़ा करे के लागी तभिए पुलिस के फोन चलि अलिया तऽ धरफड़ा के भगला अहाँके पेट आब कहू काकी हमर दिमाग काम करी है कि नहि हाँ कोन घोचिया ई कहै है कि तोहर दिमाग काम करै छ तोहर दिमाग काम नहि करै छ तोहर दिमाग उड़ै छ उड़ै छ प्लेन जिका बड़ बढ़िया कहलियै ग कनिया कहलियै ग आब कथी करऽ पड़तै हमरा एडिया दाना यार वो यै काकी आब एना करू ना अहाँ 2-3 दिन नहि पुलिस स्टेशन में हाजिरिए नहि हो हाजिरी नहीं हो हम कथी विद्यार्थी से जे हाजिरी दिया जाए पुलिस स्टेशन में पकड़ायल है ऊ आ हम केला हाजिरी दिया जेबै अहाँ तऽ जानबे करै छियै थुनुआ जेल केहन होइ है तब अहाँके बेटा के मार लागत ने दिन राति तब भक भक दिमाग एगा खुजतै बुझलियै आइ हे कनिया बेसी तऽ नहि नहि मारतै दैया कहूँ बेसी जे मारतै आ कुछो भऽ गेलै तब यै काकी मारे ला तऽ मारबे करत लेकिन मरे नहि देत अहाँके बेटा के सुधार देत तब ठीक है कनिया ठीक है ठीक है आ ये काकी ओहि पर कना मारी छै कमजोर ठौना से अहाँके मालूम नहि हेबै जा यै काकी एगो बात यार एहने अहाँ बेटा के दशा करबी नी सब दिन तो दिल्ली वाली अपने भाग जते एक दिन देखबी अहाँ हे कनिया मान गेलिय तू देख में मात्र आयल बौरी छा लेकिन दिमाग बड़ छ कैला गाल मुँह हुआ यो आय आइ दिन से एहन काम नहि करब कहि दै छी कतौ चलि जेबै तऽ चलि जाइ छी पुलिस थाना रिपोर्ट लिखै लए 500 रुपया तऽ खर्चा भेलै ने रे कोरपुटा एको रुपैआ नहि है हाथ पर आ से 500 रुपया खर्चा करा देलकै ने दालि ने चाउर एगो आइ दिन से हम कतहु नहीं जेबै ई गाम वाली के बात पर बेकार हम चलि गेली देखे तो 500 रुपया गाम वाली कतौ पोखरी में कूद के मर जो रहे तऽ मर जी है नहीं हम कैला मारा पोखरी में कूद के आए तऽ केना कहल को जो थाना में रिपोर्ट लिखा के चलि गेलियै दौड़ते गाम वाली के बात पर आप नहीं जेबै चल ओते अथी नहीं कर उधर रास्ता पहिरा खाली काज कर चल चुप जा घरे कर जे कह कर भागि जाओ हम भागि जाओ नहीं नहीं घरे चल घरे चल। केना होते नहीं होते कुछो न फुरै छै बौआ ये भौजी अहाँ चिंता नहीं करो नहीं कानू न कुछो नहीं हेतै हम छी ने सब कुछ ठीक कऽ देबै छुटि के बम बम चलि जेतै ने हाँ चलि एतै कथी कोनो कथी खून के नहीं मर्डर केस में से एकरा जेल में राखि लेतै की जाने गेलियै माय केना के ओतऽ निवेदन देने है नहीं देने है से जानै छियै अपना सब जेबै तबे ने बुझबै कुछो न होतै चलू तऽ रास्ता पहिरा सीधा बेइज्जत करऽ लगैत रहे अब कतऽ जाय जाय है कतऽ जाइ छी भौजी कतऽ गेल छलियै कतऽ गेल छलै बौआ थाना गेल छलै थाने से अबै छै आओर कतऽ जाइ छियै थाने हाँ दीदी हमहूँ सब थाने जाइ छियै कहलियै बम बम के देखलियै केना है हे कनिया हे तू सब कथी कैलह से बम बम के पकड़ा देला है उ कथी कहने छली से कहत पुलिस तो ओकरा बद मारे छलै बद चिचियाइ छलै हम सब कतबो जे पुलिस के कहलियै तऽ पुलिस नहीं छोड़ल की ओकरा ओ भैया कुछो नहीं केलकै गाम वाली काकी नहीं है से जबरदस्ती ओकरा झूठा फूसा में फंसा देलकै बुझला पुलिस के घूस तूस दऽ के देखिए तऽ गाम वाली काकी केना अपन बेटा के पकड़ा देलकी है कसाई है कसाई एकरा दया धर्म हेबे नहीं करे दिल में तो कथी करते दया धर्म गाम वाली के खाली आब हम भेटियो गाम वाली के एक एक करके चुरकी नहीं नोच लेलियै तऽ हमरो नाम फ्रूटी ने अइ भाई सराधी के कहाँ छोड़बै से ओइ कोन फुटा के सबसँ पहिले परवा जकाँ मुड़ी मोचरबै गाम वाली के कथी है गाम वाली, गाम वाली सबके फंसा के राखि देने गाम वाली। अच्छा छोड़ भौजी, अभी जाय दिए, लेट हुई, देखी केना करी। चलू भौजी चलू। दे त नहीं कानू कनिया जाओ, कुछो नहीं हेतै, जाओ। चलू चलू। चलू नहीं ये आब या कथी कर लगली, चल गेली तोके दुनू। गाम वाली के नहीं छोड़बे, चल। हाँ, चलू ना पहिने रास्ते में अहाँ तक की से की कह देबे आदमी के, की कहू रे पठिया। हाँ काके देखी कहै छलियौ, कहै छलियौ निवेदन लिखा दही भेट जेतौ। हाँ, देखली, के? भेट गेल। निवेदन लिखा देली तऽ भेट गेलै। हमर घर वाली गेल छलियै चौक पर आ तू झूठे फूसे के थाना में जाके निवेदन लिया देले है। 500 रुपया नहीं लगले, फ्री में पैसा अभी है। आ तोर बाप देतो 500 रुपया के गाम वाली भाई सरा दी, तोरा ई देह में कनिको लाज शरम ने। हाँ? ओकर घर के बिगाड़ छी उल्टा हे मुकले करी छोड़ दे। दैया गो दैया गो अपने ढकल ढकल का ढकरबा बंठा हमरा लग अइलौ बाजार ठकुआ के। तू हमरा चप्पल देखेबे, चप्पल देखेबे के भैया दाही भैया सराधी। हैं? ये काकी चप्पल चप्पल ला ओना फेन हमहू हाथ नहीं उठे बोला न चप्पल। उठा तो हाथ उठा न हमरा ला हाथ कहि रहे लगे हमरा ला ढकल ढकल का। चुप न काकी, एगो चीज कहै छी, देखियौ ई चप्पल लाउ। देखियौ बम बम के अहाँ पकड़ा देली न, थाना में धरा देली, उ नीक केली। हम तऽ कहै छियै बम बम एनिये मरि जाओ, जरि जाओ, जिंदगी भरि थाने में रहो। हे अहाँ के है ना दिल्ली वाली के घर से निकलबै के है। हाँ तऽ इएह चाट पर तोहर भाई जे मरि जाओ